दाइ लाबा छिड़ियाय भाय बिछ बिछ खाय। रुकू ना यौ पाहुन, है छौरी तौ लबर लबर करै छ। छिटू एना एना छिटू। दाइ लाबा छिड़ियाय भाय बिछ बिछ खाय। अइलै सुबह के लगानामा सुबे सुबे, बर के नानी सुबे बर के दादी सुबे। है पाहुन, एहि बीच में गैप राखू ने, ओतऽ तऽ सटै छियै। हाँ, भरि पाजा के पकारू। ई छौरी कमजोर है, देखै छियै? ई नाना चौधरी के कहै छलै खाइ लए, से नहि खाइ छै। यहाँ के जाने गेलियै मकई मकई छुतहरी अखन बियाह करे लायक छलै। ई मकई में 2-3 बेर पकड़ा गेल रहै, भऽ गेलै। यै, हम ओ माय नहि छी। एतऽ रख, रखू यौ पाहुन, अहाँ खड़े रहू। पाहुन खड़े रहू यौ। बैठ। हगे कानला तऽ थुरि देबो नानी। चुप ना गे, एते खर्चा के लिए खाली दुआरे। हाँ है, छोड़ ना कपड़ा, छोड़ ना गे। है उठू ना ये, अहाँ गीत तऽ गबे छियै, उठू ना। की करबै हम? माथ में तेल दियौ ने यौ, तेल लइयौ ने अथी वाला पेन काटी के पेन बियाह है तेल। बियाह छै, भए गेलै। कते तेल? हाँ लियौ। हाँ। दियौ सिंदूर दियौ, हमर दियौ। एने घुमू। कैमरा दिसन दियौ, कनी देखा दियौ। है कैमरा वाला, कैमरा वाला फोकस कीजिएगा। और कनी लग में आइयो कैमरा वाला। ई नेपाल वाली के लग हाथ में बेमारी धेने है, हम कनी मांगो तांग ने फाड़े है। है तऽ मांग फाड़ ले छै। फाड़ ले छै। कंघी से फाड़ि देली। जलन होए बियाह से। है दियौ, गीत गाबियौ। सोहाग सिंदूर पड़ गेल, सीता के मांग भर गेल। हे पाहुन, हमरा बेटी के कहियो दुख नहीं देब। हे हो दुख। जो ना कनी गाड़ी वाला के कहियो।